लिए अपने सबके सेवामे जे छै से आशिक जी फेर अपने सबके जे छै से आबि गेल है। नमस्कार। किछु किछु मतलब आइ फेर जे अपने सबके हम जे छै से सुनाबऽके लेल जा रहल छी। जेना छै कहैके मतलब आब जेना हमरे भेल यहीँके भेल बहुतके घर परिवारमे होइ छै तऽ एक गोटे दुइ प्राणी छलै जे एक गोटे की हमही बुझि नहि लिअ हम नहि आशिके जी जेना भेल हमरा दुनू गोटेमे ई भेल जे गंगा स्नान चली तऽ घरवाली कहै छै कि हमरा जाय दिअ आ हम कहलियै नहि पहिने हमरा जाय दिअ। कहलियै अहाँ जे जेबै तऽ रास्ता पेरा बहुत खराब छै, आइ काल्हि गुण्डागिरी होइ छै, लुचा लफङ्गा सब रहै छै, छौड़ा लफुआ सब बेसी रहै छै, हमरा पहिने गंगा स्नान से आबै दिअ तकर बाद अहाँ जायब गंगा स्नान। तऽ परिवार बुझैवला छलै हे, कहलकै जाउ ठीक छै पहिने अहीं जाउ तब हम जायब। भायजी विदा तऽ भेलहुँ आ घरवाली कहलियै पैसा कतेक अछि लउ ने बाबू, 50 टा पैसा देलक। कहू 50 पैसा 8 आनासँ होइ छै गंगा स्नान? जमानाके बात छियै, जब देखै नहि छियै हमरा एहन, लेकिन उमर हमर बहुत जे छै से बुझियौ जे कमेमे से छै, एज बहुत भऽ गेलै। 8 आना पैसा देलकै। आब ओ 8 आना पैसा लऽ कऽ भायजी हम चलि देलहुँ गंगा स्नान। गंगा स्नान जे गेलहुँ तऽ ट्रेन पकड़ैके लेल तऽ तखनी छोटी लाइन छलै, मतलब है जे छै से लोकहा लोकहामे इतना तऽ कहुना कऽ ट्रेन पकड़ि कऽ दरभंगा जे गेलहुँ भायजी। आब तऽ दरभंगासँ बड़ी लाइन पकड़ै पड़ै छै आ बड़ी लाइन पकड़ै पड़ै छै आ टिकट लगै छै तखनी 25-30 टाका लगै छलै, सङ्गमे 8 आना पैसा। आब कोना करी? बस चकुर भकुर चकुर भकुर ताकलहुँ आ लेटरिन रूममे जाके लेटरिनवला डिब्बा छलै ने, ओ डिब्बामे जाके बैठ गेलियै। डिब्बामे तऽ बैठ गेलियै, आब टी टी सी आबै छै, एने गोंजै छै, एने गाँजै छै, ओने हुलकी दै छै, ओने बुलकी दै छै। हम देखै छी टी टी सी के केना केना करि रहल छै। मन मन कहै छै हे भगवान, कहीं पकड़ा नहि जाइए, हे पैखाना कोठलीमे छियै, हे पैखाना देवता, आब तोही बचा दिहऽ। बुझलियै भाइजी, एकटा छिनरी सैँके आब कहियासँ 3 दिन 4 दिन भए गेलै, पेट खराब छलै की छलै, अनाके जे बैसल रहियै कहै छी से पेंटके छोरी पकड़ने मारलकै डिब्बामे लात, डिब्बा गेलै खुलि कऽ जहाँ तब मुड़ी से लए कऽ नीचा तक छेड़वा छेड़ कए देलक। भाइजी कहै छी छेड़म छेड़ कए देलकै। आब तऽ कहिया के रही नहि रही बुझ यदि कहै छी बाप रे महा रहसगर चहट कहै छी एकदम से हरियाइन घरियाइन झोरियाइन नहाइत कहै छी लबर लबर चपर चपर। लेकिन करबै की? चुपचाप बैसल छी, हल्ला करबै तऽ पकड़ा जेबै, बुझलियै ने? ले भाय ठीक छै, समय पड़ि गेलै। जब गंगा स्नान पहुँचलहुँ, गंगा स्नान गाड़ी रोकलकै, ढड्डी फान लिअ तरासना गंगामे जाके हेलके पूरा स्नान कए लेलियै। पूरा स्नान कए लिअ, आब 8 आनाके सामान ताकने फिरै छी जे हमरा कतऽ भेटत। ताकैत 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 कतहु नहि कोनो चीज भेटलै भैया। एकटा कहै छियौ गंगाके भितामे कातमे मड़ुआ रोटी बिकै छलै। मड़ुआ रोटीवला कहलियै हँ एहिठाम गुंजाइश जेतै। गेलहुँ मड़ुआ रोटीवला लग, कहलियै हौ केना दै छै मड़ुआ रोटी? कहै छै बाबू आ 4 आने जोड़। कहलियै अच्छा 4 आनामे 2 टा, अच्छा ठीक छै, आ 4 आना तऽ तैयो बचि जायत। कहलियै बढ़ाबऽ जे एक जोड़। एक जोड़ रोटी लेलहुँ, आधा किलो नून, 1 किलो मरचा देलियै लाश से हम चारि गो भायजी। भुखायल मन रहै, 3-4 दिन खेलियै, गंगामे एके बेर हेल गेलियै, भरि मतलब पानि पीलियै। पानि तऽ पी लियै, आब संगमे रहए 4 आना पैसा बचि गेल, ओहि 4 आनाके बीड़ी तीड़ी कीन के तऽ पी लेलहुँ। भायजी ओन्नेसँ तऽ गेलियै ट्रेन के डिब्बा लेटरिन रूममे बैठके आ ओन्नोसँ आब सोचै छी आब कोना करब, कतऽ जायब, कोना बैठब। ठीक छै, फेर डिब्बा सब खोजै लगलहुँ, कोन डिब्बा हमर गुंजाइश जेतै। खोजैत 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 ताकैत दैत हुलकी बुलकी झुलकी दैत दैत देखलियै एकटा डिब्बामे छूछे जनी जाँठि, ओ जनी जाति सब भायजी औरत छूछे जनी जाति बैठल। कहलियै एहिमे हमर गुंजाइश जेतै। तरासना धोती खोललियै, पटासना तर उपरा पी लेलियै, घोघ तानि लेलियै, मौगी बनि गेलियै। मौगी बनि गेलियै आ बामा टांग अगाड़ी देलियै। कहलियै जन जातिके बामा टांग अगाड़ी दै छै ने, बामा टांग अगाड़ी देलियै। जा गेलियै कहै छै एकदम भीड़ रहै मुल्कक। कहै छै गय गय जन जाति सब कहै छै अपनामे गय हटि जो हटि जो हटि जो हट या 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 बैठे दे बैठे दे बैठे दे। कतऽ रहै छै कतऽ रहै छै? याबऽ याबऽ बैठ। कतऽ रहै छह, कोन गाम रहै छह? भायजी की पूछै छी दुखक बात। कहलियै ई मैया साहब की कहब, हमर मौसा नहि मुनसा आ हम दुनू गोरे गेल छलियै गंगा स्नान आ से मुनसा कतऽ ने कतऽ छूटि गेलै, हमरा छोड़ि देलकै। आब तऽ हम बौआ गेलियै, ठाना गेलियै मैया, ताहि दुआरे अहाँ सब लग गेलियै। कतऽ जेबै अहाँ सब? तऽ ओ सब की कहै छै हे हमहूँ सब जायब एहिठिना लोक हे उतरबै आ तू कतऽ जेबह? हम कहलियै जे मैया हम तऽ लोकहा उतरबै आ बरसाइत जे छै से हमरा जेबाक अछि। कहलकै नहिरा कतऽ छह? कहलियै की कहब, नहिरा हमर कतऽ छै भाइ मैया सब नहिरा हमर चा घरेवालीके दए कहि दै छी नहिरा छल हमर जोगिया आ ससुरा भऽ गेल डेंगराही आब घरवाला के नाम छियै आशिक बुझलियै कहलकै गाय ई तऽ पड़ोसिए छियै बैठऽ दे बैठऽ दे बैठऽ दे यौ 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 बैसू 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 बैसलहुँ आब तऽ कहै छी भायजी ओ गंगाके पानि आ मड़ुआ रोटी पेटमे हिलोर मारैए हिलोर मारैए केना तऽ पेशाबसँ पेशाबसँ तऽ पेट फूलल जाइ छै कहै छी आब केना करब हे भाय की कहू बैठले बैठले हमरा पेशाब भए गेल बैठले बैठले जे पेशाब केना करबै बर्दाश्त नहि कयल गेलै नहि रहल गेलै पेशाब भऽ गेल पेशाब जे भऽ गेलै भायजी आ गाड़ी चलै ढकर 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 टहर के वो ने टहर के वो ने आकि चल जाय सब देखलकै जे गाय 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 भाय डाई गाय पेट खर की सब गाय केकर की भेलो केना भेलो गे हम कहलियै गौ बाप बाप तऽ हम धरा जेबै लगलियै हबर हबर की कहै छै मोटा हुथरै ले भायजी मोटा हौसरे लगल या कहलिए हे भगवान की कहब अही अभागनी के गंगा जल के शीशी के बना ढील भए गेल सब गंगा जल हरिया गेल आब तऽ कहै छी भाजी सब चलि जाइ सब कपार पर दिए लगले कोई पिए लगले कोई देह में छीटे लगले हर हर गंगे हर हर गंगे भाईजी तेना कए के कहै छी रास्ता काटि के हम घर एलो ये बुझलियै ने तऽ लिअ केहन बुझायल भाईजी अपने सबके तऽ लिअ नमस्कार।